समाजमे एहन एहन विद्वान छथि जे एक बेर एक एक चुरुक गंगाजल लऽ कऽ यदि एक बेर छिड़क देला तऽ सीधे ओतऽ धधरा उठि जाइ छै। ओहि जगहके हमर जन्म। पटना एयरपोर्ट पर अहाँके सोफा जे छै से भेटत बैठे लए, लेकिन दरभंगा एयरपोर्ट पर प्लास्टिक के कुर्सी जे छै से अहाँके अगर संख्या बला अधिक भऽ जाइ छै तऽ ओहो नहि भेटत। नमस्कार, हम छी बौआ कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम दिल्ली के जंतर मंतर पर छी आ दिल्ली के जंतर मंतर पर जे सैकड़ों के संख्या में जो कही तऽ मैथिली लोक सब आयल छथि। गाम से लऽ कऽ प्रवासी जे मैथिल सब छथि सेहो सब आयल छथि। ओ सब जे छै मिथिला राज्य के मांग के लऽ कऽ एतऽ आयल छथि। एक दिवसीय आइ धरना छलै जाहिमे ओ सब आयल छलथि। आउ हिनका सबसँ बातचीत करै छी जे की छलै आइ के धरना में आयल छलियै, की कहल चाही? धरना में देखियौ बेसिकली छलै मिथिला राज्य के जे डिमांड छै ओहि पर मनोज जी एकर शुरू केलखिन हेँ। आइ प्रदर्शन छलैया तऽ हमरो सबके आमंत्रित छलहुँ हेँ और बहुत लोग हमहूँ सब आमंत्रित कयने छलियै। कोनो कारणवश नहि आबि पेला, लेकिन तैयो तमाम मिथिला मैथिली के प्रेमी आदमी एहिठाम उपस्थित भेला हेँ और मिथिला राज्य के पृथक मिथिला राज्य के मांग के लऽ कऽ एहिठाम आइ एक दिवसीय धरना छलै। आब तऽ धरना खत्म भऽ गेलै, लेकिन आगामी दिनमे भी ई धरना जे छै से चलैत रहतै। तरह तरहके बहुत सारा संस्था संगठन छथिन। हमसब तऽ एगो ट्विटर स्पेस एकटा डिजिटली हमसब चला रहल छी टीम मिथिला राज्यके। डेली हमसब ट्विटर पर एक्टिवली काज करै छी, डिजिटली काज करै छियै। ओहिपर कोशिश करै छियै जे कमसँ कम आइके जमाना डिजिटली छै तऽ डिजिटली लोकके जोड़ल जाय, तकर बाद जे छै से ओकरा जमीन पर ओहि चीजके उतारल जाय। ताहि हिसाबसँ हमसब एहिमे हमसब शामिल भेलहुँ हँ। आइ आयल छलियै एहिठाम मिथिला राज्यके लऽ कऽ। मिथिला राज्य किया चाही अहाँ सबके? बिहार तऽ छैहे, ओहिठामसँ की दिक्कत भऽ रहल छै जे मिथिलाके लेल अहाँ सब जे मिथिला राज्य मांगै छी? जहन अहाँ एहि बातके पूछि रहल छियै तऽ अहाँके धन्यवाद। एहि बातके हम पुछलहुँ, बहुत कमे पत्रकार पूछै छथि, तऽ अहाँके चैनलके माध्यमसँ हम सब गोटाके धन्यवाद दै छी। और मिथिला राज्य एहि दुआरे चाही कियाकि अहाँ मिथिलामे जाकऽ देखियौ और अहाँ मिथिलाके बाकी क्षेत्रमे जाकऽ देखियौ, विकास अहाँके तुरंत देखाइ दऽ देत जे केम्हर छै केम्हर नहि छै। ठीक, तऽ अहाँके विकास ओहिठाम पता चलि जायत जे नीलबट्टा सन्नाटा छै। कतहु जे छै से शीशाके पुल बनि जाइ छै, एकदम बड़का बड़का महल बनि जाइ छै, हमसब चचरी पर चलऽ लए तैयार बैसल छी। तऽ ओहिके लेल हमर सबके अपन संसाधन अइ, अपन सब किछु अइ, अपन हमर सबके बहुत बड़का इतिहास अइ, सब चीज अइ। ताहि लेल हमरा सबके मिथिला राज्य, पृथक मिथिला राज्यके हमर सबके मांग अइ। ओहि बातके हमसब जमीनो पर रखै छियै और डिजिटली भी एहि बातके हमसब आगाँ बढ़बै छियै। अहाँ किछु कहै छलियै, की कहै छलियै अपने? जी, इएह हम कहै छलहुँ कि मिथिला राज्यके जे मांग छै, आन्दोलन छै, ओ कोइ लव आन्दोलन मांग, लव मांग नहि छै, बहुत पुराना मांग छै। आ मिथिला जे छै से बहुत पुरान इतिहास रहल छै। ठीक छै, हम सब कहियो हमसब मैथिल आत्मनिर्भर छलहुँ, जे कुछ वर्ष कुछ दशकसँ राजनीतिके चलते जे छै से राजनीतिके जे वजहसँ पलायन पर मजबूर भऽ गेल छी। आओर कहि सकै छी मिथिलाके जे छै से 80% लोक जे छै से मिथिलासँ पलायन करै पर मजबूर छै। एकर जे छै मूल कारण छै जे मिथिला क्षेत्रमे उद्योग नहि भेनाइ, कोनो रोजगार नहि भेनाइ। मिथिला क्षेत्र एक औद्योगिक क्षेत्र रहल अछि सदखिनसँ, लेकिन अखन वर्तमानमे ओ एक पलायन क्षेत्रके नामसँ जानल जाइत अछि, लेबर जोन क्षेत्रके नामसँ जानल जाइत अछि। तऽ ताहि लेल हमसब अपन पृथक मिथिला राज्यके मांग करै छी, कियाकि हमसब मैथिल छी, बिहारी नहि। हमसब कहियो बिहारी नहि मानू, कियाकि बिहारी बिहार राज्य जे छै से 100 साल पहिले अस्तित्वमे आयल अछि, लेकिन मिथिला राज्य जे छै से सैकड़ों वर्ष पुरान इतिहाससँ छै, रामायण कालसँ पूर्वसँ छै मिथिला राज्यके इतिहास। तऽ ताहि लेल हमसब मैथिल छी, माता जानकीके जन्म स्थलसँ छी, मैथिल छी और हमरा सब मैथिल सदैव छी। आ ताहि लेल हमरा आरके अपन इतिहास चाही, अपन मिथिला राज्य चाही। इएह चीज जे छै से हमरा आरके मांग अछि। रहलै मिथिला राज्य किया चाही तऽ ओ तऽ बताइए देलहुँ। जहन हमर मिथिला राज्य भेटतै तऽ बहुत से रोजगार जे छै से रोजगार उत्पन्न हेतै। जे कारखाना सब बन्द भऽ गेल छै, जे राजनीतिकके तरह जे छै बन्द कए देल गेल छै, ओकरा पुनः चालू कयल जेतै। आ देख लियौ एखन जे दरभंगा एयरपोर्ट जहियासँ चालू भेलै, पटना एयरपोर्टके मुताबिक जे छै से दरभंगा एयरपोर्ट अधिक कमाइ कऽ दैवला एयरपोर्ट जे छै से छै। लेकिन सुविधाके नाम देखियौ तऽ पटना एयरपोर्टपर अहाँके सोफा जे छै से भेटत बैठे लए, लेकिन दरभंगा एयरपोर्टपर प्लास्टिकके कुर्सी जे छै से अहाँके अगर संख्या बला अधिक भऽ जाइ छै तऽ ओहो नहि भेटत, अहाँके ठाढ़ होइपर मजबूर हुअ पड़त। तऽ वएह छै कि वर्तमानमे जे 22-23 गो जिला छै मिथिला क्षेत्रके, ओना तऽ बिहार, झारखण्ड आओर नेपालके लऽ लियौ तऽ 34-35 गो जिला छै जे मिथिला क्षेत्रके छै। वर्तमानमे अगर 22-23 गो जिला जे मिथिला क्षेत्रके छै तऽ कमा कऽ दैवला जे छै से मिथिला क्षेत्र छै। आ ओकर भोग जे भोगि रहल छै, जे कहै छै ने अपना छहर महर जे कऽ रहल छै बिहारी लोकसब जे मिथिलासँ बाहरके छै। तऽ हमरे ही पैसा सब दोसर छहर मर कऽ रहल अछि। हमसब जे छै से भिखारी जकाँ भीख मांगि रहल छी कि हमरा एम्स दिअ, हमरा ई दिअ, हमरा ओ दिअ। 2015 में जब केंद्र दरभंगा एम्सके मंजूरी देलकै, ओहि संगमे 2 गो एम्स आओर मंजूरी भेल रहै। ओ एम्समे आइ जे छै से अहाँके ओ एम्समे आइ चालू छै आओर ओहिमे जे छै से इलाज भऽ रहल छै। लेकिन दरभंगा एम्सके अखन जमीन तक नहि निर्धारित भेलै कि कतऽ जमीन एक्चुअलमे देल जेतै, कतऽ एम्स बनतै। तऽ ई सब एगो राजनीतिकके जे छै ने से राजनीतिकमे जे छै से ओझरा कऽ रहि गेल छै। किएकि मिथिलामे जे छै या बिहारमे जे छै ने वोटिंगके समय जे लोक वोट दै छै ने, ओ रोजगार पर या स्वास्थ्य पर या कोनो भी ने सामाजिक मुद्दा पर नहि दै छै, जाति व्यक्तिगत पर दै छै। ई हमर पार्टी छी, ई हमर जातिके छी, तऽ हम हिनका वोट दियै, भले ओ हमर गला किया नहि काटि दी, भले ओ हमरा जे छै से इनारमे किया नहि गिरा दी, लेकिन हम वोट देबै तऽ ओकरे देबै, किएकि ओ हमर जातिके छी, किएकि ओ हमर पार्टी छी। तऽ हमरा सबके एहि चीजसँ जे छै, एहि सोचसँ जे छै से बाहर आबऽ पड़तै। हमसब वोट दी, हमर एक एक वोट कीमती छै, हमर एक एक वोट जे छै से बहुत सोचि समझि कऽ दिअ पड़तै। हम हुनके देबै, चाहे ओ कोनो पार्टीसँ हइ, कोनो जातिसँ हइ, हम वोट हुनके देबै जे काम करै लायक हइ। हमर घरके व्यक्ति अगर ठाढ़ छै लेकिन ओकर नियत साफ नहि छै तऽ हुनका वोट नहि देबै। तऽ बहुत कुछ छै, बहुत कुछ कहै लए छै। बाँकी जे छै से जिनका इच्छा छै कि मतलब मिथिला राज किया चाही, तऽ हुनका सब एक एक रखबै, अहाँ मिथिलाके इतिहास पढ़ू, हमरा मिथिला राज किया चाही, अहाँके स्वतः जे छै से ओकर उत्तर भेट जायत। मिथिलाके इतिहास बहुत पुरान छै आ हमरा सबके जे छै से पलायनके दर्द झेल रहल छी, ताहि लेल जे छै से हमसब मजबूर छी जे हमर अपन मिथिला राज चाही, जे हमर जे छै से अपन कारखाना उद्योग चालू है आ हम अपना धरती पर अपना मिथिला राज्यमे जे छै से अपन रही। अहाँके नाम की छै? हमर नाम सुधीर यादव भेल ओना तऽ, लेकिन हम अपने आपके एक मैथिल के रूप में जानै छी, सुधीर मैथिल हमर नाम कहि सकै छी। अहाँके नाम की छै? हम अशोक झा मैथिल। आइ मिथिला राज्य आंदोलन पर अपने आयल छलियै, बहुत रास जनसंख्या सेहो मिथिला राज्य छै, मिथिला राज्य किया चाही और अहाँ किया आयल? मिथिला राज्य किया चाही, बहुत सुन्दर प्रश्न अहाँ केलहुँ हेँ, धन्यवाद अहाँके। मिथिलाके अस्तित्व छल, मिथिलाके वैभव छल, मिथिलामे धरोहरके कोनो कमी नहि अछि। वर्तमानमे यदि हम देख रहल छियै तऽ सुनसान पड़ल अछि, सुनसान पड़ल अछि, मिथिला खण्डहर बनि गेल अछि। मिथिलामे कहियो विदेशसँ लोक अबैत रोजगारके लेल, चीनी मिल, उद्योग मिल, कुटीर मिल, सब संसाधन रहए। जहन लोकके चलऽ नहि अबनि तहन हमसब नालंदा विश्वविद्यालय बनेने रही। आइ हमर सबके शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार किछु नहि, अपन अस्तित्व नहि अछि। बिहार राज्यमे रहिकऽ हम अपन संस्कृति संस्कारके संरक्षण नहि कऽ सकै छी। 2003 के अष्टम अनुसूचीमे मैथिली भाषा आयल, तकर संरक्षण संवर्धनके लेल अखन तक कोनो ठोस कदम सरकारके द्वारा नहि उठायल गेल। ई तऽ संस्कृतिके बात भेल। पलायन पलायन रोजगार कहबे के लिए चीनी मिल, कुटीर मिल, उद्योग मिल से आ तमाम तरहके जे छै ने उद्योग छलै हमरा पास, वर्तमानमे हम देख रहल छी किछु नहि अइ। अपने एक टी शर्ट पहिरने छै, टी शर्ट पर लिखल छै मिथिला राज्य, मिथिला टीम मिथिला राज्य, ई की छियै टीम मिथिला राज्य? बहुत सुन्दर प्रश्न केलहुँ हेँ। 21 अगस्त के जे आंदोलन भेल रहै ओहि समयमे किछु जागरूक मैथिल टीम मिथिला राज्य के स्थापना डिजिटल केलथि हे। वर्तमानमे डिजिटली के अथी छै, जमाना छै, यत्र तत्र सर्वत्र अहाँ जे छै ने से एक जगह उपस्थित भऽ कऽ, जेना अखन अहाँ हमरा सुनि रहल छी तऽ इहोके कतहु प्रचार प्रसार करबै आ डिजिटली हमसब आबि रहल छी। यत्र तत्र सर्वत्र माने 22टा जिला, 23टा जिला, 24टा जिला कहि रहल छी तऽ हमसब मैथिल ओतऽ लगभग लगभग सब जिलाके मैथिल ओतऽ उपस्थित होइ छै। मैथिलीमे गपशप करै छी। ब्रह्मभूतमे जे छलियै अंगिका, बज्जिका आओर ठेठीमे हमरा सबके बँटने अछि। तऽ एहिके माने हमसब मैथिल छी, मैथिलेके एकटा रूप छै, अंगिका रूप छै, बज्जिकाके रूप छै, ठेठी जे सब कहियौ। आ वर्तमानमे जे छै से सीमांचल सबमे बँटने, एहि सबके तोड़ऽके लेल हमसब जे छै ने डिजिटली एहिसँ आन्दोलन कऽ रहल छी। जी धन्यवाद। आओर बहुत 1.5 सालसँ कऽ रहल छी आ ध्येय रहैए मिथिला मैथिलीके बढ़ाबऽके लेल, मिथिला हँ आ मैथिलीके बढ़ा रहल छी। आ ई जे छै डिजिटली हमसब कऽ रहल छी, ट्विटर पर कऽ रहल छी आ सबसँ आग्रहो करब कि आउ ओतऽ जुड़ू, अपन बात रखियौ, अपन विचार रखियौ आओर एक मंच पर आउ आ मिथिलाके जे छै मैथिलीके समृद्ध बनाउ, मिथिलाके समृद्ध बनाउ। सङ्गहि मिथिला राज्यके जे मांग अछि ओकरा जे छै ने से पूर्ण करऽमे एक मंच जा धरि नहि आयब ता धरि जे छै ने मिथिला राज्यके मांग जे छै से अधूरा रहि रहल अइ, अधूरा रहत। जी धन्यवाद। बाबा सेहो छथि, बाबा ई मिथिला राज्य के लऽ कऽ की कहऽ चाहै छथि से सुनू। बाबा मिथिला राज्य के लऽ कऽ की कहऽ चाहै छी? पहिने हम ई कहऽ चाहै छी, जय मिथिला जय मैथिल। हम मैथिल समाज छी। मिथिला राज्यके चर्चा बहुत दिनसँ चलि रहल छै, बुझलियै। आओर बौआ सब एम्हर देखियौ, बौआ सब जुड़ल छथि। हम अपने तऽ ओतेक पढ़ल लिखल नहि छी। जंगल राज जे मैथिल ई बिहार जे जंगल राज नाम पड़ल, बुझलियै, से ई नेता सबके चक्करमे। आइ पहिले बाजू जे दिल्ली पंजाब जे आदमी भागि रहल छै सब, पहिले तऽ जौन गेला दिल्ली पंजाब, साथमे हुनका सङ्गे गृहस्थो गेला। किया? सुविधा कोनो नहि बिहारमे, बुझलियै बौआ, सुविधा कोनो नहि बिहारमे। पहिले जखने टीवी खोलू कि पहिले 4-5 जगहसँ घोटाला देत, बुझलियै। आब कनि एहि बीचमे आबि कनि कम देखाइ दैए घोटाला, नहि तऽ ई देखियौ बिहार एखनो जंगल राज अछि, बुझलियै, बिहार एखनो जंगल राज। एहि लऽ कऽ बिहारमे तऽ किछु केलक नहि। आ बिहारसँ एगो बेवकूफके बच्चा एगो मतलब कोनो पार्टीसँ छै जेकि अहाँके ई जे जे पोथी जे छै भगवानके, तकरा बदनाम केलकैए, पता नहि अहाँके, रामचंद्र मानस, बुझलियै। हँ, पता अछि। हँ, तऽ कहऽ मतलब ई छै जे ओहो मिथिलेसँ ई आवाज उठेलक है। ओहि आदमीके तऽ सीधे फाँसी लगा देबक चाही, बुझलियै। उस ओहि आदमीके सीधे फाँसी लगा देबक चाही जे मिथिला राज्यके बदनाम कऽ रहल है, बुझलियै बात। छोटका जाति छोटका विचार हम गलत नहि कहि रहल छी, बेशक हमरा फाँसी लागि जाय, हम बात कही खुलि कऽ। मैथिल मैथिल समाजमे एहन एहन विद्वान छथि जे एक बेर एक चुरुक गंगाजल लऽ कऽ यदि एक बेर छिड़कि देला तऽ सीधे ओतऽ धधरा उठि जाइ छै। ओहि जगहके हमर जन्मभूमि अइ, बुझलियै। आ ओहि जगहके नाम पड़ल जंगल राज, किया? जातिवादके चक्करमे, बुझलियै। जातिवाद बिहारके कऽ देलक नाश। तऽ कहऽ मतलब ई छै जे जे आदमी देशद्रोही अइ ने, फौरन हेलकाउंटर कयल जाय, जे मिथिला राज्यके पाछा केने अइ एते दिनसँ, 50 सालसँ हम देख रहल छी। इएह के संग हम बौआ का मिथिला समाचार।